बाँटि दिअ, अथी कऽ दिअ, तकर बाद बियाह दान करबै। तऽ नहि, हमर भाय छी। हँ, आइ केलियै बियाह दान आ नचनी नाच नचा कऽ गेलै घरवाली। हैत की, छौड़ा आयल सासुरसँ तऽ कहैए बाँटैके लेल। हम की कहबै? हमरा कहलासँ आओर झगड़ा हैत। अपन अपनेसँ कहबै। ठीक छै, तऽ आबै छै तऽ हम कहि देबै। ठीक छै। आ यौ। कथी कहलक भैया? कहलहुँ, कहलक हँ बात करैके लेल। नहि, माने कि एक हफ्ता से हमरा टालि रहल छी, अगर माने बात करी। एक हफ्ता से हम टालि रहल छी अहाँके? जे घरवाली कहैए से जे अहाँ करै छियै। हँ, आइ केना केना कऽ अहाँके भाय बियाह करै छै, कभी बियाह नहि होइ छै। हँ, घूस दऽ कऽ तखन अहाँके बियाह करै। हँ, तऽ सब अहाँ सबके चल ना। हमर माने सबके माने चल। हमर कनिया खटके छ ना, नहि पता हमरा छै। कथी के खटकत आ दुनू तऽ कथी लेल लड़ै नहि छलियै। खटकत? अपन अहाँके कनिया छल बड़ सज्जन। हँ, हमर बड़ कनिया सज्जन खराब छल। छल जे साल भरि बियाह के नहि भेल आ कनिया कोन नचनी नाच नचा के गेल एतऽसँ। हँ, तऽ अहाँ तऽ सब सब टोलक लोक देखलक, सब थू थू करैया। आँख नहि होइया जे हम सुन्दर, हमर पिया सुन्दर आ लोकक गाँवक लोक बनरा बने। नहि तऽ ओ गलती जे करै छै तऽ अहाँ जे बर्दाश्त करतै तऽ होइतै झगड़ा। आँय? हम कथी? दुनू कहलियै ने झगड़ा। कथीके बर्दाश्त करब? कि कमा कऽ खुआबै छी? हँ, जब बर्दाश्त करब, हमर घरवला अहाँके कमा कऽ खुआबैए, अहाँके बहुके हमरा तऽ खुएलक, तऽ हँ, पटरी नहि बियाह दान नहि केलक। केलक आ तकर बाद अहाँके से हम बर्दाश्त करब? हँ, तऽ कुछो नहि जानै छी, हमर बर्दाश्त अहाँके जे करी। जे अहाँके साउस ससुर कहैए ने, से से जे करै छी, काल्हि खुना अपने ठोकर खायब, अपने ठोकर खायब, कतहु हँ अहाँके नहि तऽ रहत। हँ, जहिया ठोकर खेबै, माने आ हमरा सास किछो ससुर किछो नहि धोखा बाँट दे। किछो नहि बाँटत, ठीक छै ने? अहाँके बड़ जे अहाँके बहुके आनैके यऽ ने, तऽ जाउ आनू गऽ आ ओ खपरावला घरमे नहि तऽ राखू। कथी लागै कि हमर माने नैहरेमे रहै? आँय? तऽ जाउ लऽ आनू बहुके। अहाँके बहु लए खपरावला घरमे राखब, माथा पर अच्छा, बैसायब, माने हम एते सौंसे बुढ़बा। गाँव घूमब। माने एते हम बुढ़बा हमर बहु रहतै खपरा वाला मे, अहाँ रहबै ईंटा वाला। कथी के बाँटत? कथी के बाँटबै हम? हँ, दूगो ईंटा वाला है ना, एगो हम लेबै। कथी कहाँ लेबै? कथी कहाँ लेबै से कहू ने। नहि, हमर बनबै कुछो काल देने रहियै? हँ, तऽ नहि देलू। किया बाप के नहि समय के देलियै? बनल है ना। कथी के बाप के? बापे गेल छल बना कऽ? हँ, बापे गेल छल अहाँके बना नहि, हमर कऽ? बाप के कुछो नहि। पुछतियै ने बाप के सारा। अच्छा, मरि गेलै तऽ माने कि बाप के बेईमानी सारा पर करतै। चलि गेल, बाप सारा पर चलि गेलै, ताहि दुआरे देखलियै ने बापो के गुम गीच के मरल से। हँ, तऽ से कहला ने, देखलियै हँ, ने। तऽ हमर बाप तऽ बापो नीक नहि दुने छल। पाना केने छल ने, बापो दुने पाना केने छल आ ओएह दशा अहाँके हैत। ओएह दशा के सास ससुर जे सिखबैया से नीक नहि हैत। हँ, तऽ अहूँके नीक नहि होयत, नीक अहाँके नहि नीक होयत। नहि हैत। माने हमर घरवाली खराब। नीक नहि हैत अहाँके घरवाली के बजर गिरत, बुझलहुँ ने? आ किछु नहि हँ, बनि तऽ कुछो नहि जानै छै, हमर बंटवारा कर। नहि करब बंटवारा। भैया के नहि कहियौ। करब, नहि करब। अहाँके डरे बंटवारा कऽ ली? हँ, तऽ एहि हँ? कारण तऽ नहि बंटरी अहाँके खाइ छै। डरे बंटवारा दुनू कऽ ली? दियादनी मे पटरी नहि खाइ। कथी के दियादनी यौ? हम तहन दियादनी कंसार के बॉल लऽ कऽ हँ, ठारि तऽ देब, चाहै पटा छियै देब कि हम चूल्हा अकेले काटि कऽ। रहब पूरा। हँ, तऽ रहब बेईमानी ने अकेले, रहब ने बेईमानी अकेले। करतै। आइ हमहूँ 10 सालसँ रसोई बसै छी, देखै छी ककरो संगे लड़ाइ झगड़ा? हँ, अहाँके बहु आयल तऽ सालो भरि नहि भेल तऽ अहाँके बहु नचनी नाच नहि, हमर नचाय बहु गेल। खराब है। तहन